हो मेरे पिया गए परदेश, किया है वो तो टेलीफोन, कि उनकी याद सताती है, कि उनकी याद सताती है। गिदाई गिदाई कहले जाइ छी घास काटि कऽ लाबि लै छी। ई बारिश बुनी के समय में माल जाल के बड़ दिक्कत भऽ जाय घास भूस। आओ गै मियाँ गै, कतौ हम मुँहे भरे गिर पड़ब, मुँहे भरे गिर पड़ब। ओते ने हर जगह पिछड़ है ना, या कते थाल कादो है, कतौ घास नहि, कतौ घास कटिए हम, कतौ घास कटिए, हमरा कुछो नहि फुराइत रहै। चारू बगल चिचिया बौआ गेली, लेकिन कतौ नहि घास हमरा देखायल। गिदा गिदा ई तऽ झोना लाल के ये जनेर के खेत या बथानी के दिया के दिया। हम झूठे के बौआइ छलियै या किया नहीं हम एकरे में जनेर काटि लो नहीं, लेकिन बड खचरा है के एक नंबर के बखौका रार है, एक नंबर के पकड़ जे लेतै तऽ हमरा तेरहो करम बिता देतै, तेरहो करम। लेकिन पकड़तै तब ने, झूठो के हम डराइ छी। अखन बुझाइ कोइ नहीं है के, कोइ नहीं है, जाय दे हमरा। जब तक अयतै अयतै तब तक तऽ धाँइ देबर काटि कऽ हम निकलि जेबै, धाँइ देबर काटि कऽ। एगो चीज लेकिन मिस भऽ रहल है, हमरा पास में अभी गुटका जे सटल नहीं रहतै तऽ ओ खा कऽ तुरन्ते मिजाज बना कऽ हम धाँइ धाँइ के काटि लेतियै आ निकलि जैतियै। लेकिन गुटको उटको सटि जे जाइ है तऽ मन नहि लगैत रहै है, मन नहि लगैत रहै। गै मियाँ गै मियाँ, आइ तऽ मन तऽ लगतै जनेर काटऽमे, जनेर काटऽमे मन लगतै। के दैया के दैया देखै छियै कते रंग बिरंग के चीज केने है। जहिया जहिया एबै तहिया तहिया अहाँ सोचि कऽ बाईमे आ सबटा लऽ लऽ जेबै, सबटा लऽ लऽ जेबै। फिलहाल अखनी हमरा जनेर कटैके है, जनेर कटैके है। माय के my, गे दैया गे दैया कते सुन्दर है, बाप रौ बा। हाँ धाय धाय के हमरा काटऽ दे, काटऽ दे धाय धाय कऽ। हाँ गे दैया के दैया, बाप रो, आइ तऽ हमर माल जाल खा कऽ कहतै हँ हमरा लाबि कऽ देलक घास, लाबि कऽ देलक। किएकि जब तक माल जाल के घास भूसा हरियरी नहि दै छियै तऽ दूधो नहि ठीकसँ दै है, से दूधो नहि ठीकसँ दै है के। धान दे काटऽ दे, बाप रो बा, आइ तऽ मन भरि कऽ देबै हम। कुट्टी काटि कऽ सानी लगा देबै, से कुट्टी कऽ सानी लगा देबै। आ आए झुमका झुलनिया देह देह कर धनिया, ओहिना गेनिया के ना आ दिलवा दीहना राजा सब तीनिया के ना, दिलवा दीहना राजा सब तीनिया के ना। गे my गे, कते नीक लगे हे। धाय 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 एक बोझा काटि लै छी, एक बोझा। बाप बा, कहै छली हम कत्ता घास भूसा लऽ जाउ, कत्ता घास भूसा लऽ जाउ, नहि कहै बगलमे लैका नगरमे ढिंढोरा सेहा पर हम करै छलियै। बगलेमे खेती है आ से हम बौआइ छलियै। ते एहने के गाँव मिला मिला एबै आ जखन जखन नहि रहतै तखन तखन काटि कऽ लऽ कऽ चलि जेबै, बस भऽ गेलै। बौआइके कोनो जरूरतो नहि है, से कोनो जरूरते नहि है बौआइके। जाइ छी के खेत देखै लए, जनेर सब यऽ से सब के चोरनिया सब के काटि लैए, बुझै छै कि खेते पर नहि आयत। आ पकड़ा गेलै तऽ ओकरा हम छोड़बै हम कहाँ? चोरके तऽ हम अपने पकड़ैमे के खीरा छी। पहिले पहिले मूड बना लै छी आ तब जेबै, एकरा छोड़बै हम कहाँ? खाली धराके नहि हम उठा उठा पटकलहुँ तऽ फेर कथी यऽ? ओहो कहतबै जे खेतवला केहन यऽ सब पता चलतै। आरो तुरी की सरिया के अपन काटि रहल यऽ, एक बोझ तब जे काटि लेलकै। एकरा तऽ हम की नहि बतेबै, हम एकरा एकरा तऽ हम की नहि बतेबै। झुमका में बिंदिया चूड़ी कंगन में हाय बगिया, तोरे दुआरे बाप केने छियौ, तोरे दुआरे बाप केने छियौ, तोरे दुआरे बाप केने छियौ। के छियै या? हमर खेत छियै ई। हम कुछ के है की हैं? हैं? माल पोसने छै तऽ काटि छौ तऽ बाप कऽ लेने गे रखले है देले हाय, तू। एक मुट्ठी काटि ले तऽ की भऽ गेलै? ना उठा के पटक दे लोक। तऽ पटकि दे की से नहि कहलियै लिहाज नहि छै इहे ने करब से अहाँके बजे तनिको लाज लिहाज छै कि नहि औरत से केना के बात कयल जाइ है हैं कथी केना की मुँह नहि छलै हन कथी करब अहाँके बात की ने दशा कऽ दे कि वहाँ माय एक के नंबर सगा बाप के विवाह करा देब के हमरा अहाँ के कथी कथी के लागे है कथी के कथी के हाँ? कथी के या जनेर कटले तकर ओ बेन दंड लेने छोड़ब ने हाथ दंड तऽ की बुझै हाँ, छियै एक मुट्ठी जनेर के दऽ दे गिन गिन के छिटका छिटका के पाँच दऽ दे। हजार से कम ले लेब से मार कहि दै पार छी धऽ कऽ। की कहै तो छी दिया कहीं हमर हाथ की कहै छी कोई दिया के दिया अहाँके तऽ हम की ने कऽ देब हे हे की ने कऽ देब लाज किनको होय है हमरा कथी के लाज लाज हेतै ना होय किनको अहाँके ने लाज कि हो मर्द जाए के मौगी के हाथ पकड़े है हां की ने कऽ देब अखन तक अगर हम चाहब त फंसा देबै हम पेट में बच्चा कर तऽ कत जनै जाए घर जा के बुझै छियै एहन बात बजै लाज किनको न लागे है कब लाज है खेत वाला की बात कर जाए एक मुट्ठी घास काट लेतै के बदला एहन बात हाँ हम त छाती के बाती तोड़ देबै तऽ फटिया लिअ दोसर तऽ मौगी नहि छी हम फटिया ले ने। से दोसर मौगी नहि छी फटिया ले फटिया ले इहाँ लग छोड़ दे फटिया ले ने फटिया ले ने ओकर फुटा कही कन तक लेकिन भगला अहाँ भागू हम कतऽ भागबी अहाँके छोड़ब कहाँ कोने होय है कनको लाज लिहाज नहि होय है कि मौगी बाप घर से रे केना के बाप। बात चल जाय है हैं की ने करब कथी करबै अंगरा अंगरा के बच्चे पटक के अथी करब की बुझै छी कौन हो गन्ना गई की बुझै छी एक रति घास काट ले जनेर काट ले तके बदले में एहन एक बात रत्ती? एहन बात हम त नहि हम त छोड़बै नहि छोड़बै नहि अखन त अपन ससुर के हम बजबै छै बजा लिअ ने की हमर ससुर कऽ लेता की हाल करे है देखते बजा लिअ। से देखते ससुरो जी के बच्चे गोट गोट गैप देने छोड़ब ने हमरा ससुर के बजा लिअ ने। उठा के पटक देते हैं अच्छा अच्छा सो देख मसाला पीस देबै हम सीधे काटि देबै सीधे इहाँ में काटि के से देबै हमहूँ देखै छियै दिया के दिया एहन मार देबा एहन तऽ घास की काटि ले, हमरा कहतै बात से हम नहि सुनती बाप तब रे ना बाप। आ उठा के पटक देतै उठा के अखन तऽ हम देखबै छियै बजाउ जकरा हाँ। बजबै किया से बजेबे करबै ना हेलो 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 बाबूजी आ कनिया की बात कहलियै कि हमरा साथे बहुत गलत भेलै गलत भेलै हाँ, की गलत की गलत हमरा खेती में उठा के पटक देलक उठा के बजार देलकै हाँ, के नहि से अहाँके उठा के बजार देलक के झोना लाल अरे तोरी भाई ओ अहाँके उठा के बजार देलक हाँ अच्छा के ई मजाल से कथी ने कनी हम कथी छियै खेलौड़िया जे हमरा उठा के बजार देतै आ हाथ पकड़ि के मचोड़ि मचोड़ि के हमरा जनेर में लऽ जाइ छल अहाँ फोन राखू हम आबै छियै तकर बाद ओकरा हम देखा दै छी अच्छा ठीक छै जल्दी आबथुन जल्दी आबथुन पकड़ि के राखब हाँ पकड़ि के राखै छियै आबथुन ठीक छै ठीक आब आबै है कतऽ गेलै बजर खसुआ रे मरकी वाला टुनकी वाला कर फुट्टा बाप चोदा कतऽ गेलै तोरा बाप के खा लो गेलै कतऽ ई गेलै कतऽ आ ना हिम्मत हो तऽ या ना आवे हमर ससुर आ ना हिम्मत हो तऽ देखै छियै आब तोरा केना पटकै छै उठा के केना मारै छी आ ना कनी हमहूँ देखियौ कते हिम्मत हो कतऽ गेलै कोन बा गाय मियाँ गए जनेर में हमरा बजबे संस्कारी मार का मैं के माय हे भगवान के नीलज बेला जाय के दैया के दैया हम मन त करे है के उठा के कपार पर मारू हम कपार पर हाँ, बाप रे गे बाबा बा गे कत के मुंह देबे खावा लागे हमरा ई नहीं छोड़ नहीं छोड़ रे बाप रे बाजार खसतो लखबा धो लेतो कोरी फूट जेतो हमरा जरे एहन बद के दया के दया आब दही कनी हमरा ससुर के आब दही तब देखिन की करे हो से आब दही तोरा हम कोरी फुटा दो लखबा धरा दो तुन की चुमा तोरा में लफड़ा धरा देबो हमरा? भेजा में दऽ देबो तोरा गे हमरा चुमा तोरा। हमरा के चुमा लपौ ना है कला चुमा की ने कला कऽ चुमा देबो? ले हमरा की ने कला कऽ चुमा ले की ने कऽ देबो? बंदूक में गोली आज खेलेंगे सरवा से साथे हो सुन की पहिले बात बुझ पहिले बात बुझ ले बताइर देबो यहाँ हमरा पुतहु के तू बाबूजी मार देथुन जनेर क्या कटल हाँ वो तो बिना जनेर क्या कटल बाबूजी मार देथुन जनेर क्या कटल पूरे जनेर क्या कटल किया तऽ हम के छोड़ ले सरवा मार देथुन छोड़ ले। मार देथुन एक मुट्ठी जनेर काटतो तै खा हम पुतहु के उठा के उठा के बजार बे उठा के बजार उठा के बजार बे आय तोरे मजाल तोर जनेर छु लगे लगे छै तोहर अरे भले तोरे हो लेकिन एक मुट्ठी जनेरे काट लगो तो तू उठा उठा के बजा तऽ एक दिन जनेर के तोरा छै 5000 और की तोरा ना पाउले छौ भरि पाँच धऽ के चुमा लेलक। बाप रे बाप, छी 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 छी, बाप रे, ई बात हम कोना कहियै, कोना ई बात हम जवाब दिए? चोरी धंधा से नहि, पुतोह के चोरी धंधा से नहि। सोझे केस फौजदारी कर देबौ। केस आलुआ फौजदारी कर देबौ, धोर धोर बिकवा देबौ रे तोरा। धोर तऽ धोर जिंदगी बिकवा मे नहि देबौ। बिकबौ, जे करबा से कऽ ले, कलिया तोड़ देबौ ओते हमरा तोड़। हमरा की चोरा हे चोरा भसका देबौ, तोरो भसका देबौ। तोर पंचायती बैठा देबौ। पंचायती आलुआ हमर करे तऽ पंचायती वाला बात करे के बात। तऽ तू हमरा पुतोह कोना कर ले? एतनी अकेलो की न कर हाँ, जे देखते एतनी ना। कर की न कर। बाबूजी भागल, चल दो ना। चलो, की न कर, चल रे, पहले दंड के अथी कर फैसला पहले। मार आय। 10,000 बेट फेन 5000 से कम नहीं लेबो। पाती पाती दागि देबो तो। नहीं, हम तो आप बैसलियो तऽ फेन कथी ले? कथी बैसेला? पंचायती बैसेबो। बैसा लिया जो। चलो तो। नहीं देबी तू? चलो तो। तू नहीं देबी रे? ठीक छै, तू दो। बड़ा बेचित्र आदमी छै रे, बड़ा बेचित्र आदमी छै। बेरी बेरी अथी केने छै तू हमरा बात करैया। चलू ये। जनेर कसम का पुतौ तोरे गैर फाड़बौ से छोड़बौ नहीं, से कह दै छियौ। तू बुझै छै छोड़ देलक से छोड़बौ नहीं तोरा। तू कते मोन बढ़ा ले पुतौ के, मैं छोड़बौ नहीं तोरा। नहीं, हम गैर फाड़ के देखा देलहुँ तऽ फेर कथी ले? हम